भगवान दया से हमरा सब चीज यऽ, कोनो चीजके कमी नहि यऽ। आँय, एगो बहु बीते हम बेलल्ला भऽ रहल छी। आँय, एगो बहु भऽ जेतै तब कते हमरा नीक लगितै। हमरा छै छोट छोटके शादी विवाह भऽ गेलै हन। आँय, आ धियो पुतो भऽ गेलै हन। कहिया शादी हैत नहि हैत से नहि कहि। आँय, यौ चुनालाल बौआ, हमरा नहि बुझाइया कि अहाँके एहि जन्म में कहियो बियाह शादी होय। ई चाली पर तऽ पूरा केस उड़ि गेल है, पूरा केस सब पाकि गेल। कोन छौड़ी में गया से बियाह करत? आजकल के लड़की सब धन दौलत पर नहीं बियाह करे है। अच्छा लड़का चाही, आँय, खूब कमाए धमाए वाला, नमगर पोरगर, सुंदर स्मार्ट, तेकरा से बियाह शादी करे है। आँय, अहाँ तऽ एक हाइटो के छोट छियै, ऊपर से देखू सुनू में नहीं नीक छियै, कोन छौड़ी अहाँ से बियाह तो हमरा करत? शादी नहीं हेतै आब? अरे हेतै, ढूरबै तलाशबै कतौ पर तब ने। हम अकेले कतौ जइयै ढूंढै लए? आँय, अहें सब कनि करवा दिअ ने कतौ। हमरा नैहरा में तऽ लड़की सब है, बुझलियै? हम गेल रहियै ने तऽ अहाँके फोटो देखैली कएगो लड़की के, कहलियै जे कोनो लड़की पसन्द कर लेतै ने तऽ अहाँके शादी बियाह करा देबै। हँ भौजी। तऽ की कहै छौड़ी सब जो ई लड़का, ई लड़का हमरा सबके नहीं पसंद है, हाइटो में छोट है, देखू सुनू में नहीं नीक है, आ ऊपर से पढ़लो लिखलो नहीं है, जमीन जैसा रकम से धो के चटबै। हमरा सबके लड़का खूब नीक चाही, पढ़ल लिखल, नौकरी वाला, से कहलकै। अहाँके कोई पर पसंद नहीं कलक यौ बौआ। तऽ तब नहीं हेतै शादी हमरा? अब हमरा नहीं कहियो बौआ, अहाँ तऽ भगवान नहीं छी जे बियाह होतै कि नहि होतै से कहब। अपना अंदाजे देखियौ, कतौ पड़ी होत तऽ नीक रहत। वैसियो एज पर बियाह शादी होइ है ने तऽ नीक रहै है, तऽ धिया पुता होइमे कोनो दिक्कत नहि होइ। आँय, आ एज से जे फालतूमे शादी बियाह होइ छै तऽ लड़का रहै चाहे लड़की रहै, धिया पुता होइमे बड़ा दिक्कत होइ छै। ओकरा दिक्कत भऽ जाइ छै बुझी? तऽ नहि बेसी एज के हे, भऽ ई जाइ। की बाजै छियै ई सब? अरे हम सहिए कहै छी। आब अहाँके जे मनमे से सोचू। हाँ, अब अहाँके बियाह होत कि नहि होत, ओ तऽ ऊपर वाला के हाथ में है। हे भगवान, एहन बात बाजल ने लछत्तरपुर वाली से हमरा मन में दुख भेल हन। आँय, एहिसँ नीक जाइ छी जोहर मोहर खा के कतहु हम मरि जाब, एहिसँ नीक की की करब। रे लागल छै मोर बियाह बा डीजे बजबे करतै ना। अरे लागल छै मोर बियाह बा डीजे बजबे करतै ना। पूरा थाना परमिशन नहीं दऽ रहल है डीजे के, आ जब डीजे नहीं बजतै तऽ शादी में मोन लगतै? आँय, सबके डीजे बजा के गाँव में बियाह भेलै आ हमर बिना डीजे के बियाह होतै तऽ नीक लगतै? हमरा एको रत्ती नहीं लगतै। ताहि दुआरे धाय धाय मछली मारि लै छियै आ परमिशन लै जेबै थाना में कि हमको परमिशन दीजिए डीजे बजाने का। जाइ छियै दोकान, एंडिंग खरीद लेबै आ पी लेबै आ मरि जेबै। हमरा विवाहे नहि है, शादी विवाह तऽ जी के हम की करब हम? है ऐसन के मरिए जाब तऽ इएह बाबा ठीक ओ रहत। झुनालाल चाचा। हाँ। कहाँ जाइ छ हो? मरैला जाइ छियै। जा जा जा, ई तू की कहै छ? आयो हमर बियाह लगल, अगर तू मरि जेबा तऽ छुतका भऽ जेतै। तोरे जाइ छलियै घर पे कहैला नौता दिया जे बरियाती चलिया शाम में। ए बौआ, बरियाती हम नहि जा सकबौ, हमरा अखन ते मुंह देख ले, हम तब के मरि जेबो। चाचा, केहन बात कर छ? अरे की भेला, किया तू मरबहा? केना ने हम मरब रो, हमरा से छोट छै तू, 10 साल के छोट छै। आँय, आ तोरा शादी विवाह भऽ रहल छौ, हमरा शादी विवाह नहीं है तऽ हम जी के की करब रे? बुझा तऽ एहिमे सोचे वाला कोन बात है, तऽ तूहो बियाह कऽ ला न हो। हमरा तऽ लड़की तऽ छाड़ि दै छै ने रे। आँय, केस हमरा से पाकि गेलै हन, केस से उड़ि गेलै हन आ छोट से छियै। आँय, आब लड़की सब खोजै छै, हाई फाई लड़का खोजै छै, सब मोटरसाइकिल सब पर घुमैत रहत। आँय, जब इधर उधर से तोरा बियाह नहि होय तऽ पाइ खर्चा कऽ के शादी कऽ ला हो। पाइ खर्चा करै लए तैयार छियै, कन्या कतऽ मिलतै? ओ झूनालाल चाचा, जमाना कहाँ से कहाँ गेलै। अरे पैसा पे की नहीं मिले छै, कहा तऽ ऑनलाइन कन्या बुक कऽ दिया तोरा मोबाइल से हो। अरे बे, ऑनलाइन कन्या बुक होइ छै ने? हाँ, अरे पैसा खर्चा करबा तऽ किया नहीं ऑनलाइन वाली कन्या मिलते हो? जते पाइ खर्चा लगतै से करै लए हम तैयार छियै, खेतो बेच के हम लगबै लए तैयार छियै। तू बुक कर मगर लड़की कुर्ता, पीला कुर्ता पेन लेबै आ माला पेन के तैयार होबो चकाचक कऽ के। ठीक छै चाचा, तू तैयार रह, अखन ते मोबाइल से ऑनलाइन कन्या बुक करे छै आ साँझ तक जरूर चलि एता। हाँ खजूर बाबू, क्या बोले? अरे मेरा स्टाफ आपको थप्पड़ मार दी? अरे मेरा स्टाफ ऐसा कर ही नहीं सकता। अगर मेरा स्टाफ ऐसा किया है तो जरूर आप ही ने कोई गलती की होगी, जरूर उसके साथ छेड़छाड़ किया होगा आपने। अरे मानता हूँ आप उससे शादी की है, लेकिन हम लोगों के बीच में डीलिंग क्या हुआ था है कि आप कोई जोर जबरदस्ती नहीं कर सकते। क्या बोले आने के लिए? अरे मैं अभी नहीं आ सकता, अभी एक को डिलीवर करने के लिए जा रहा हूँ। कस्टमर का नाम क्या है? अरे क्या कर रहा है सर? एक मिनट। झूनापुर झूनालाल महतो गायर बहतो। क्या नाम है। ठीक है खजूर बाबू, मैं रखता हूँ, मैं शाम में आकर के आपसे मिलता हूँ, ठीक है? अरे क्या हुआ सर? देखिए टीना, हाँ। मैं अभी आपको डिलीवर करने के लिए जा रहा हूँ, ओ। लेकिन कोई कंप्लेंट नहीं आना चाहिए। वो तो नहीं आएगा सर, लेकिन जिसके पास आप मुझको भेज रहे हो कैसा है? अरे वो जैसा भी हो, हमको उससे क्या है, हम सबको तो मतलब पैसा से जरूरत है ना। अरे आपको पैसा से जरूरत है, लेकिन उसका देह महक के तो हम थप्पड़ मार देंगे। हाँ। अरे बाबू देखो, फिर तुम वही बात बोल रही हो। अभी वहीं से फोन आया था खजूर बाबू के पास से, इतना बड़ा आदमी है और उसको प्रियंका ने थप्पड़ मार दिया। अब शाम को वहाँ पे जाना पड़ेगा, क्या जवाब देंगे हम खजूर अरे बाबू मार को? दिया तो मार दिया। हम तुम बिजनेस करते हैं और बिजनेस में इस तरीके का बात करोगी तो बिजनेस कैसे चलेगा? हम सबको तो बस पैसा से मतलब है। देखिए वैसे भी जिसके पास अभी तुमको हम डिलीवर करने जा रहे हैं वो सिर्फ 25,000 रुपया दिया है, इसका 22 को किस्त इसको भरना पड़ेगा। और मान लीजिए अगर आप ऐसा करोगी तो ये किस्त नहीं भरेगा, ऐसे में तो हमारा कंपनी घाटा में जाएगी ना। वो खाने पीने में दिक्कत नहीं होना चाहिए। हाँ। अरे कुछ भी दिक्कत नहीं होगा, चलो ना हम वहाँ पे चल के बात कर लेंगे ना। ठीक है चलिए, अब बाकी सब चीज संभाल लेना, ठीक है? हाँ, ठीक है। शादी के लिए मैं हाँ कर दी, मैंने एक लड़की पसंद कर ली। ए, मैंने एक लड़की पसंद कर ली, मैंने सबकी। झूनालाल बउआ। हाँ हाँ। बड़ा खुश छी, की बात छै ये? भौजी हम विवाह कर लेलिए। आँय, अहाँ बियाह कऽ लेलियै? आइयो अहाँ कहिया बियाह केलियै यौ? ऑनलाइन कन्या हमर आबि रहल छै। हाँ? ऑनलाइन वाली कनिया? ऑनलाइन वाली कनिया केहन होइ छै? आँय, ये तऽ तखन हमहूँ देखबै केहन होइ छै ऑनलाइन वाली कनिया। दिल वालों का दिल का करार लुटने हाय, मैं हाय। आई हूँ यूपी बिहार हाय, हाय, लुटने। हाय। रमा हाय, हाय। रमा हे जियो जियो, रमा हे जियो जियो, हे फुलझड़ी सिकड़ी लीजिएगा कि घड़ी लीजिएगा? स्टॉप। ए, अभी आप सिर्फ 25,000 रुपया दिए है, अभी आप एग्रीमेंट कीजिएगा तब ना दुल्हन आपका होगी। अरे क्या हो रहा है, हमको कोई समझाएगा? रे चश्मा वाला रे, इन्हीं आता। ये ए, कोन मैम। खेला बेला होय छै? आय ई केकरा बो के उठा के लिए एलियै? बंठा से बियाह करबै छी, एहि बंठा के तऽ बियाहो शादी नहि होय छलैया। देखिए मैडम, वो किसी का बहू नहीं है, हम लोगों का एगो कंपनी है जिस कंपनी का नाम है फेरबदल। और हम लोग क्या करते हैं कि जिसका शादी नहीं हो रहा है उसको ऑनलाइन कन्या डिलीवरी करते हैं। आइए डिलीवरी करबै छियै, आशा ताशा छियै, ब्लॉक के लोग छियै, ब्लॉक से एलियै या? वो डिलीवरी नहीं, ये डिलीवरी अलग तरीके का है। देख लीजिए, जैसे कि कोई ररवा है जिसका शादी ब्याह नहीं हो रहा है, जिसका गाय कुत्ता नहीं चाट रहा है, उसको हम लोग बहुत डिलीवरी करते हैं। अय्या गदैया, जे कथी आब डिलीवरी में मौगियो सब भेटे लगलैया। देखी तऽ पेट केना उघार है, आदर पादर केना देखै है। डिलीवरी वाली छी तऽ की भऽ गेलै, देह तऽ झाँपू ना, उंदरी चुंदरी कहाँ है, साड़ी उड़ी आ रुकिए। गदैया गदैया है। एहि गाँव के देखते मरद बुढ़ा तऽ की कहत है, एना छपरे ओना रहै छलै तऽ हमरा देखमे बड नीक लागै छलै। तोर जाओ, जते देखे के ये ने घर में ले जाओ, घर वाली के देखैत रह। गांव घर के लोग सब जे देखत की कहते, देखे झुना लालवा डिलीवरी वाला कन्या लेलकै या आय, आ ओकरा पूरा दे उघारे है। एक्सक्यूज मी मैडम, इसको डिलीवरी वाली मत बोलो, इसका नाम है बेबी, अपना नाम बताओ। मेरा नाम है टीना। हाँ। टीना रहे अच्छा चौदर होय रहे, से हमरा कोन लेना देना, जे है परंपरा मिथिला के से को होय छी। आय हां फसा फसा नहीं करू। अच्छा ले नया जाजिम सब बिछा के रखे है। चल। ए, ए चट्टा, इधर आ, इधर आ, बड़ा घर पर आया तू। अभी कागज का जो फॉर्मेलिटी है वो कौन पूरा करेगा? हम बुझे है कागज पत्र एकदम ठोस बन गया है। कैसे बन गया? तू साइन ताइन किया है? बाद में हम साइन करेंगे। हमको जाने दीजिए ना, हमके देखने हमको मन एकदम उलबुला गया है। कब साला चोटा नहीं तन, जैसे लग रहा है बाप जन्म में लड़की नहीं देखा है। एक तब बुढ़ारी में बिया हो रहा है, ऊपर से तू लड़की को हाथ पे रगड़ रहा है। कहीं स्केच लग गया ना बेटा तो समझ लेना। स्केच लग जाएगा तो क्या होगा? ये मेरा बहू है ना। बैठ साला छोटा, बाप जन्म में कभी लड़की नहीं देखा है कि रे? लड़की नहीं देखा, उसको हाथ को ऐसे घरा रहा है, अगर उसको स्क्रैच लग गया तो क्या होगा? हमको कन्या है तो कैसे होगा? अरे ऐसे कैसे तुम्हारा कन्या है? अभी वो कंपनी का है, अगर उसको कुछ हुआ तो हम तुमको इतना जोर से स्क्रैच मारेंगे कि समझ नहीं आ रहा है। जा जा जा, ये क्या बोल रहे हैं? अरे हम सही बोले। तू कितना पैसा दिया? 25,000 रुपया दिया है। उसका प्राइस कितना है पता है तुमको? 1,75,000 रुपया प्राइस है। और अभी तुम्हारा कितना है? अभी 1.5 लाख रुपया तुम्हारा बाकी है, जिसको तुम्हें क्या है 3600-3700 रुपया पर महीना किस्त भरना पड़ेगा। और जब तुम किस्त भरोगी तब वो तुम्हारा पत्नी हुआ, अगर एक भी किस्त कम हुआ तो उसको हम उठा करके ले जाएंगे। ये क्या बोल रहा है, है? पैसा हम किस्ती जमा करिएंगे तब कैसे ले जाइएगा आप उठा के? अरे नहीं जमा करेंगे तब न ले जाएंगे। चलो यहाँ पे साइन करो। ठीक है करते हैं। साइन नहीं होया सर हमरा क्या। साइन नहीं होता है? नहीं। अंगूठा छाप लगाओ यहाँ पे। अंगूठा नहीं था। एगो और। अब हमारा हो गया ने। के अरे अभी दैया कैसे हो के गया? दैया, ई सब हम की देख रहल छियै? आँय, अंगूठा लगबै है लोक रोशनोइ से, तऽ छोड़ि के लिपस्टिक लगा के हाली हाली अंगूठा लगा लेलकै। केहन दिन जमाना चलि रहलै, ऑनलाइन वाली कनिया एहने होइ छै। चलो बेबी, बेबी तुम यहाँ पे बैठो। हाँ सर। देखो एक बात मैं तुमको बोल रहा हूँ, जब तक ये चोटा पूरा का पूरा किस्ती नहीं भरता है, अगर तुम्हारे साथ कोई भी जबरदस्ती छेड़छाड़ करने का कोशिश किया तो 1122 पे कॉल करना, ठीक है? ठीक है। जा जा जा, ये क्या बोल रहा है? हमको परिवार है, हम कैसे ऐश करेंगे? है? अरे कुछ भी नहीं करना है, जब तक पूरा का पूरा किस्ती नहीं भरिएगा तब तक कुछ नहीं करना है। बेबी बेबी चलते हैं, I love you. I love you too. अरे तुरी के बहु हम और अकरा के I love you too too. Hello sir रुकिए ना। ये कतो जा छी गई? अरे तुरी के बहु हमर है, अब चुमा सब ले रहे हैं। केना नहीं लेते ऑनलाइन वाली कनिया? करू ना करू ना, गांव घर में अहाँ के नहीं मिलल छल जे 10 गो भतार यार वाली से बियाह कऽ लेलियै। टीना चलता हूँ मैं। ओके बाय, सोना फोन करना। ओके लव you. ओकरा क्या कहते हैं आई हैं I love you two too sir. अरे वो चलता है हम सब में। चलिए घर चलिए। ठीक है चलिए। यौ सुनू ना, हमरा अंगना नहीं चलबै, देवता के गोर लागेला। आइ कोहबर उबर होतै, विध व्यवहार होतै, ओता पर चोर चुमान होतै, तब ना देवता पिता आशीर्वाद दे दुनू प्राणी के। भौजी कलजू के इहे छै देवी देवता, अकरे पहिले गोर लागू। जाउ ना जाउ ना, चनर धो धो के पीबै। कते खेलरा मनसा है भगवता, बियाह शादी नहीं भेलै हँ, आ बियाह होकर के ऑनलाइन वाली कोने ओकरे लगा तोर ऊपर भेल हो। हाँ राजा बोलिए ना। अरे बोलिए। हाँ अरे आपको घर पर हम गए थे ना, तो आपको घर पर हमको मजा आ गया। हाँ बहुत अच्छा लगते थे आपको घर पर, लेकिन मैं कुत्ते के घर पर आया, छुछुंदरे के घर पे एक भी नहीं मजा लग रहा है हमको इसका घर पे। हाँ थोड़ा सा भी मजा नहीं आ रहा है। टीना ककरा से बात कर रहे हैं? अरे मैं कस्टमर सबसे बात कर रहा हूँ, मैं तो भर भर रात बात करती हूँ। आप दूसरे से बात करिएगा तो मन में तो हमको दुख तो बड़ लगेगा कि नहीं लगेगा? मन में दुख है, आप दूसरे लड़का से बात कर रहे हैं। अरे पागल हो गया रे तू, तू पूरा किस्ती जमा करेगा तब तो हम तुम्हारे बेबी होंगे। 25,000 रुपया हम तो दे चुके हैं, है? आप हमसे प्यार नहीं करिएगा तो कैसे होगा से कहिए, है? हम तो नहीं तो बत्तू बन गए हैं, एकदम महकते हैं, कुमरा सेंट मारते हैं, तब तो कहीं चेहरा गमकता है। अब फुद्दू कहीं क्या। हाँ बोलिए ना। एते दिन पर हमरा विवाहे भेल हन, आय सेहो कन्या हमरा सतभत्री मिलल हन, आय हरदम लड़का सबसे बतियाइते रहै छी। ए, तुम कितनी सुंदर है छोकरे सब, तुम कितना सुंदर है, तू तो नौजवान लगता है रे। हाँ हम नौजवाने छी। हमरो बारे में कुछ बोलू ने। रे करवा, तोरा बारे में की कहतो रे? नीमन से बोलो ना, हम कैसे लग रहे हैं? अरे छोकरे तुम तो एक छोटका रसगुल्ला की तरह लग रहा है, अभी तो तू बड़का हो। हम स्पंज छी ना। हाँ तू एकदम टंच। कहलो कि ओना तऽ हमरा बियाह के रिश्ता फाइनल भऽ गेलै, अहाँ कहू तऽ हम तोड़ि दियै ओतऽ। अरे क्यों आप अपने ब्याह के रिश्ता फाइनल कर लिए? हाँ हम है ना। अहीं से सेटिंग कऽ लू। अरे सेटिंग करने की क्या बात है, कर लीजिए। भैया हमर की हेतै, तू तऽ अपन सेटिंग कर रहल छह। बौआ तू एना कर, मैट्रिक पहिले पास कऽ ले, ओहिके बाद तू रिश्ता करिहा कतौ, बुझले? ओ तो सुनिए ना, अपने दोनों कहाँ ब्याह करेंगे? अरे डार्लिंग आप जहाँ कहिएगा तहें हम बियाह कर लेंगे। भतीजा भऽ के इएह सब होइ छै रे, हैं? ई हमर कन्या छै आ तू केना शादी करबी रे? ए चाचा हम ही ना बुक कऽ देने छियै तऽ ज्यादा हिरिंग गिरिंग नहि, अखन ते हम कैंसिल कऽ के ऑर्डर के कैंसिल रे कऽ देब। बुक केली हमरा ला रे, तू अपना ला बुक केली से? देखा बुक तऽ हम तोरे दुआरे केलियै, लेकिन तेहन फीस आ गेलै मन हमर पिछड़ि गेलै, ताहि दुआरे हम एकरे धऽ के रहबै उधर कैंसिल कऽ देलियै। एक भतीजा को देब नतीजा, ई तो अलग तो चाची हैं, आ तोर तू केना करबी शादी रे? भरि गौ चाची तक के करा पे ताकी, आधा उम्र बीत गेलै आधा उम्र बाकी, भरि गौ चाची तक के करा पे ताकी। जा यो झुनालाल बौआ, यो बियाह शादी नहि भेल छल तऽ कोने छली तऽ सोचो वाला बात छलै जे बियाह शादी नहि भेलै तऽ बहुला कोने, आइये बियाह कइलियै आइये बहुला कोने लगली फिर। की भेल? चलि गेलै। हँ? ऑनलाइन वाली कनिया छलै से चलि गेलै। ओय गे my, online वाली कनिया चलि गेलै? ककरा साथे चलि गेलै? भतीजा हमर भैया, भतीजा कऽ के चलि गेलै। एही में लोग कहै छै रास्ता के माल सस्ता में। आदि कर के केकरो